कहली गिट्टी के काट कर लेते हो ने कह देलते गाड़ी आवे तब गिट्टी के कत्ता मार चलता लाडू रे लाडू की भेला हो की भेला कथी भेला कथी ले पेट पकड़ने छ पेट दुखाय देख केना करे बुढ़वा हाय उठ न उठ न कथी भेला पेट दुखाय पेट दुखाय की करिए कुछो न फुराई डॉक्टर ससार नै छ रुक डॉक्टर ल जाय छ त हाथ कैला चले है यो उन बीमारी जे हाथ गोर दुनु चले गिट्टी के कोद रात के दली आस्तारी आवेला ले पेट त खाय छ एक करिया के त कैला गेला गिट्टी में भिरला खाय के बात के कर दे बिना तभी त चल न चल न डॉक्टर चल लौटा चल पूरा बाजार बंद है चल फूलो डॉक्टर ल जाय छ ओ घरे ने रखने है किलनी चल चल गदया गदया का बुढ़वा का कथी खाय है त दम नहीं लगे है नहीं चल हवे उठा के चल कोई गाड़ियों वाला नहीं भेटी गदया गदया रत्ते का खाय कथी ले चलल छ चलल ले पड़ल ले ये कोन बीमारी भ गेलै हमरा त डर होइया जे एकरा कोरोना ने दे या की त ओना कैला लपकै छ आ गदया जमा जमा मर जेबो गए या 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 ये ने बावरो ये देखी त नौ मन के भर तोरा कहै छलिया दिमाग ने बेसी खर्चा कर खाइना में ये क्या कर हैया का खा चल पेट दुखाए त पेट दुखाए त हाथ कैला मारे छ मुंह पर हैं जादे जागे खाइना में खरियो न दलियो आ वना कहते त हम पटक देबै बुढ़वा के बुझ जाय इलाज कर वाला पेट में कोन मरकी छू दे रे के जाने गेलिए ये हन भाव रहतै ये त बेटा के भाव होया ओकरा कोरा ल के ल दे बेटा त सार सन के जन्मोने न छियै बेटा सार सन के जन्म छ कथी ढुआ लागे तो चल के माय के हाथ कहाँ बन भेलै हाथ त चलते कोरी बाटे आगे आगे गे my गे कत दूर गदैया गे आ पटोय के दबा से बुझला बुझला गे my गे my चल चल डॉक्टर साहब गदैया के कत दूर डॉक्टर कत दूर चल चल तोरा कर जका बैठ क कोरा पर बड़ निमन लगैया गदैया गदैया गे एकरा कोन बेमारी पकड़ त तू मारे छ कैला हाथ कैला चलै हो नहीं मारबो अब का नहीं मार या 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 गे या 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 केना चर पे गे my चल बढ़िया से गदैया गदैया गैया हर भाव के कोन बेमारी धरेल को एकरा त खाइ न हमरा त यो रस पकड़ खाइ होबै छिया गे कोराबा में बैठ क बुढ़ाबा मार चुप रे चुप गदैया गदैया चलै छी हम आ गोर दुखाइ छ तोरा पेट दुखाइ गोर नहीं दुखाइ गदैया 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 गे चल लगे चल गदैया गदैया गैया हम जमाना एलै आ बाउ के बेटा कोरा लेने है तोरा हाथ में मजर गिरा देबो डॉक्टर बा के कोई को चार गो सुइया दिया देबो वही तारे मर जइया या डॉक्टर या भूलो डॉक्टर छियै आओ डॉक्टर हां हो डॉक्टर हो डॉक्टर हमरा बाप के मन खराब भ गेलै भर रास्ता देखबैया सुन पहिले कहै छियै हा सुइया दह चुतारा गोटिया दह मुखवा सुइया दह चुतारा गोटिया दह मुखवा ई बुढ़ावा के बुढ़ावा के मारिए द फूल डागर बैठ बैठ। गिट्टी उठबै छलै या बुझलियै ओतबे में कोन बीमारी है हाथ चलै है गोर चलै है आ डार नहीं चलै ये ये हाथ हाथ में अथी करो ई सैनिटाइजर लगाओ सब देख हे भगवान मुंह में नहीं हाथ में कहै हमर की वाला बुढ़वा देखो एना कह के एना एना कह के पूरा एना एना करो हमरो हाथ ना चाल दिखाला ले हाथ हाथ गेमाई गेमाई ये अच्छा ये हाथ उ चले है हाथ चले है डॉक्टर बैठ का ये बुढ़वा के कोन बीमारी है जखने रौद बसात ने जाय है त हाथ चल लगे है जकरे तकरे मुंह कान छोटी आवे है सच एहनो बीमारी होई हम तो सुनै छली वही दुआरे कहली कथी बात करे छै हम पेट दुखाय रुकन है एगो ईटा पाथर लगा जाय दो डॉक्टर जाइत नहीं कैला चेक करबै कथि भेलै एगो सुइया चुतरा पर दियो एगो गोटी मुहवा में दियो बुढ़वा के मार दियो बड़े परेशान कर यहाँ पागल छियै अपन बाप के कहू एते मुश्किल से आगे जन्मने है पोसने है उनके घर में पसीने हम कनी बाबा बाबा कनी एना लंबा सांस लता सांस ल हां छोरा धीरे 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 छोरा ना धीरे धीरे छोरा एकरा बढ़िया से ठीक कर आया डॉक्टर ये कान ने का बड़ चिकन है यहां के तो कान में के चिकन में कथि लेबै लेबै कान में का देखे लागे छै चेक करबे ले चेक कराबे ना डॉक्टर लग बैठा देले त देखो कान में का बड़ चिकन है नाम इनकर कथि भेल से हमरा कहू नाम हां नाम है एकर पीपी राउत बाप के तू नाम पीपी राउत कभी श्री श्री 108 श्री पीपी राउत श्री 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 पीपी राउत लिख दे छी 108 कहां दे दिए श्रीमान 108 कत से देबो घरे जते त मारते हमरा 108 नहीं कहते 108 ल ताके बाद कते उम्र भेल कि ना अहाँ के कते उम्र 45 में 2 कम हुई 45 में 2 कम काज काहे साफ साफ कते साथ रहो ना साथ रहो पानी पियो पानी पियो पानी लो पानी पी पानी पी कौन आया डॉक्टर ये दया ये यहाँ लग में बड़ चिकन दे कथि कथि होई इनका हमरा से कहू त दे में जगह घोस भ जाय जब ई साबुन हे भगवान ई एलोवेरा साबुन है ओना नहीं करू एलोवेरा अखन कोरोना के समय छू छा नहीं करू ना करी दूरे रहू के माई हैं ये वहां से मास्क कहां लगेने छियै आय बिना मास्क के जे आबै छी अहां सब अहां के कनको नहीं बुद्धि है आय आ यहां डॉक्टर भ के मास्क लगेलियै नहाय नहीं त हम केना लगा हम त त राखने छियै कोई नहीं छलै तले नहीं लगबी छलियै ये बेटी है लका बाप के धा दे ला पकड़ कथि लागू पर ई लका नहीं हुई है यालू ना त एकरा मुंह पर एना का मास्क ध दै छै हम अपने एना का ध दै तेना नहीं होय है 10-20 रुपया में मास्क दे है उ किनबे अलग में त कोरोना है जे अखन फैले है ना तो से अहां सबके बुझे के चाही ना हे हम चल जाय छी कोरोना उरोना अपन हमरे संग चल जात रहते यहां एकरा इलाज क दी हमरा हमरा संग में है मास्क अहां के जरूरी पड़ते त हम दे ये डॉक्टर नी साहब फूलो जी नाक ने कते आना के हबे रात छोटा तू नाक डाले पुछला पेट दुखाओ पेट दुखाई है कत दुखाई से हमरा कहू त कत दुखाई हमरा बुझाया डिलीवरी तिलेवरी वाला बात त नहीं है छै बुढ़वा के अहां पागल भ गेल छी अहां के डिलीवरी होई है आय अवस्था होते तब ना अखन त कमे उम्र के छी क्या माय के ई डॉक्टरी पूरा डॉक्टरी जिंदगी में हम एहन आदमी कहियो नहीं भेटल ये मर्दवा के कहू डिलीवरी भेले बच्चा भेले ए देखी अकील के केहन है हमरा बुझले नहीं जे मर्दवा के हम त कहै छलै एकरा भेल ही डिलीवरी का मतलब कथि बोले डॉक्टर तो बउआ उहा के बेटा के क्या के पेट में बउआ है रे बेटा तू पेट में बउआ तू की बाजे सकले कथि बाजे है देखै छियै मुंह चले हाथो चले है पछु औरो चले दुखाय आइयो कथि करै छी कनी एना करू कनी हिनका कुर्सी में उठाओ त हमरा नहीं होई उठ ना उठे भी तब ना उठबै उठो भर रास्ता उठे दिया उठे दिया कथि करबै बेटा छियै त बेटा के धर्म त करे पड़लै कनी एना करू सांस लिउ बड़का सांस लंबा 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 त मर जाय त नहीं करबै लंबा लिउ लंबा लंबा वो बात है न यौ लंबा ना ना का खुद से लंबा लंबा जी हम कहै छी आदमी जुआन तोरा के त लंबा ताक ले हम के दैया के दैया कहै छी मैडम ई हमरा हाथ चलबै है गोर चलबै नहीं बुझलियै लंबा सांस कैला नहीं ले ले कैला के अपना लंबा नहीं छथिन ना तैला ए त घुटबे सांस ल लू त घुटबे सांस ले घुटबे सांस लू एना काका ओ ओ भ गेल घुटबा सांस है हम बुझ गेली मैडम ई कोन रोग है चलल लोग के ने मारे है हमरे पर हाथ उठबै त का एगो सुइया भोंकी दा फूला जागर। अहाँ ई कहू कि हमरा देख के हम अथी इलाज करै छी, कथी नाम अपने पीपी पीपी जी, अहाँ हमरा देख के कहू कि अहाँ के हमरा मारे के मन करे है? गाली एतै है कहू त नहीं। उनका देखियो कनी, इनका देखियो त दैया दैया बुझ गेली हम, सब बुझ गेली हम, बात बुझ गेली सब बात। लोक जे है से गाल पर लाली लाली पाउडर लगबे है, हमरा साथ लगबे है। तोरा दिमाग ने कोन ढंग के डॉक्टर छै गाय? अहाँ के हम कहै छी ना हम बात बुझ गेली की बात है से। कहै छियै बुढ़वा के हाथ में स्प्रिंग ढीला भ गेल। नहीं उ अहाँ के जखन देखै है ना तखन उनका प्रेशर हाई भ जाय है, प्रेशर हाई होई है तखन अहाँ के मारै है। तै के लागि की करऽ पड़तै बुझलै अहाँ के? गया ना मुंह पर लग धऽ दियै ई जे सुइया है ना। हां ई जे सुइया है लाव ना हम भोंक दै छै यच्चा बात नहीं, बात सब उनका नहीं, ई सुइया अहाँ के लगाबऽ पड़तै। क्या मां क्या मां ठीक है यहाँ इलाज नहीं करबोगे, चला हवा चला चला हमरा नहीं इलाज चाहिए। ठीक है तो बुढ़वा पहले हम इलाज पेट करे के ते दवाई हमरा दो। सुइया दिए। देखो ई जे गोटी है ना ओकरा भोर में आ साँझ में एक एक टा लिया के है हमरा खाए पड़तै। हमरा कह के खा ले तू आ सुइया लेबै हम आ गोटी खतै उ। गोटी खाए वाला उ है, सुइया लिया वाला अहाँ के लिया पड़तै की कैला कि अहाँ के देख के ओकरा पित्त लहरै है कैला। बाबा हो अखनो हम तोरा कहै छियौ, अखनो कहै छियौ हमरा देखा त कनी गाल देखा हमर, हमरा मारे के मन करे है ना कनी। अरे फेर मार नहीं नहीं इलाज कर पड़ी ना, इलाज कर दियो अहाँ कनी। देखो इनकर गाल देखो ध्यान से देखो, मारे के मन करे है? मारे के मन करे। मोर कौकी क्या डॉक्टर छै, डॉक्टर के झर छै या तोरा भाई बाप के कालियो ई बीमारी के लुदका हमरा केना मारे छै, तोरा कोरोना वायरस मुंह में धऽ लेतौ। गदया गदया इलाज है इलाज इलाज है चमे के थापा से कदम घरे में मार खा लीती ना। नहीं बार बार ई देखो पड़े है ना हमरा के आने भाई कौकी डॉक्टर चुप मार के भैया मुंह में ई पानी लियो ई लो गदया गदया। हां आप ठीक भेला? हां हैं केना बुझाई ठीक भेला? हां नहीं दुखाय हमरा एक बार। गदया के बड़ जुलमी दवाई छलै ठीक भ बहुत गेलै। जुलमी दवाई हम जे दवाई दै छी ने एके बार में ठीक भ जाय। हां सांस लियो लंबा, हां छोड़ू धीरे धीरे। गदया गदया के ठीक भ गेलै, बुढ़वा के मने ठीक भ गेलै। केना आराम बुझाई है अहाँ के? हां आब आराम बुझाई। हाथ उत त नहीं चले है ना? नहीं आब ठीक भ गेलै ठीक हे है ना? डॉक्टर हे आब जे से आब अब एक बाजी कनी आरो इलाज कर दियो हमरा। कनी हमर गाल दिखे त गुलाबी गाल केहन लागे है? ठीक लागे। ठीक लागे है? मारे के मन करे है? त इनका देखियो आब त ठीक भ अब ठीक भ गेल अब केला हां ल देखियो केहन लागे है? ठीक है ना? हमरा का मारे के मन करे या गदया डरा दवा ठीक भेलै, हथवा नै ठीक भेल। हम बुझ गेलियै। देखो एकरा सुनो अहाँ के देख के एकरा पारा चढ़े प्रेशर हाई होय है, दवाई से त ओकर दर्द ठीक भ गेलै, लेकिन जे अहाँ के देख के ओकर पित्त है से ही सुइया से ठीक हेतै त द दियौ ना। नहीं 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 हुनका नहीं यहाँ के दिया पड़तै। जमा जमा जाओ हमने लेबे हमने सुइया सुइया जग मारे मार सुइया गदया गदया के कोन का सुइया लिया पड़तै, सुइया लिया पड़तै। क्या माय my हो या दादा कान पकड़ै छियै हमरा सुइया त लिया पड़तै। गे my गे my दया गे गे my गे my ओमर से पकड़ो गे गे चुप ले गदया गदया गे चुतरा के हमरा के ना का बोटा का गदया गदया गे उठ गए। नहीं ओइ में बैठो ना। बाबा हमरो छोट लाग गदया गदया ओ दवाई पचाब ना हो, दवाई एना एना के पचाब। गदया गे क्या my क्या my देखी त केना आदमी गदया पानी पिउ पानी पिउ पानी पिउ पानी पिउ गे my गे my बुढ़वा का एटने पीने तो फिर हमरा हाथ चल जाए। गदया के बोतल लाना गए। लियो लियो आब देखो हमर इलाज कहियो अनसक्सेसफुल नहीं होई, सब दिन सक्सेसफुल होई। त त देखू अहाँ के दर्द तो ठीक भ गेल आब अहाँ के केहन बुझाई से कहू आब नी बात बुझाई एक दूटा गोटी अहाँ के दै छी ओकर बाद अहाँ एकदम ठीक भ जायब एकरा चार गो सुइया और पट्टी भ गेलै भगवान करे आपने चेक करे ने त चेक आ तैयार तू कन्ना ए भाई काल फेनो आब एकटा सुइया पड़त एहने वाला काल आ परसू 2 दिन पड़त तै के बाद भगवान भरोसे दे आगे जल्दी एकटा बात तो बिसरि नहीं गेलिए दे आगे भैया चेक करे के बाकी है एमे उ खड़ा हो खड़ा आगे चेक करे एक बार तो चेक कर पड़े यहां के एते बड़का सुइया जे लगेने छी ये ते प्रैक्टिस करता के लिए ये मैडम हम त डॉक्टर लगेलिए काठमांडू में कहलिए कथी कि हमर गाल कनी देखियो केहन लगी है ठीक लागे मार के मन करे है ना आब नहीं हेतै हमर गारंटी है ना वारंटी है एना करू इनकर गाल केहन लगी है मार के मन करे है बड़का मिस्टेक भ गेल हमरा से बड़का मिस्टेक बड़का मिस्टेक भ गेलै बड़का मिस्टेक दूटा सुइया पड़े के छलै एकटा सुइया भेलै अरे मर जा दोनों कर आवे मेरा हम नहीं देबो एकटा सुइया ये हम